दर्शक लोकनि, अखन हम जतऽ ठाढ़ छी जनकपुर उप महानगरपालिका यानी कि जनकपुर नगरपालिका के भीतर में हमसब जनकपुर नगरपालिका के जे जनक चौक छै ओहि जनक चौक पर हमसब ठाढ़ छी। अपने के दृश्य देखाबऽ चाहब जे देखियौ कतेक भीड़ लागल छै एहिठाम, कतेक ई जाड़ के मौसम में जे छै लोक के कतेक जे छै भीड़ लागल छै। आ खास कऽ कऽ अपने सबके आरो ध्यान आकर्षण कराबऽ चाहब आदरणीय दर्शक लोकनि, श्रोता लोकनि, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से जे आन साल जनकपुर नगरपालिका जे घूर के व्यवस्थापन करै छलैया, अपने सबके कनिक हम कैमरामैन के कहऽ चाहबै कि ओ प्रहरी दाइ सब छै ठाढ़, देखियौ ओहिठाम दूटा मात्रे चैला राखल छै, ओ दुनू चैला जरि नहि रहल छै। आ खास कऽ कऽ कतहु नहि कतहु जनकपुर नगरपालिकाके जे घूरके व्यवस्थापन ई अचानक जे जाड़, अचानक जे ठंडी बढ़लैए, खास कऽ कऽ एहि ठंडीके अवसर पर खास कऽ कऽ ई अचानक जे जाड़ बढ़लैए, अचानक जे ई ठंड बढ़लैए, लोकके आब गगनमे जे छै सेहो समस्या भऽ रहल छै। लोकके कहब ई छै खास कऽ कऽ जे ई अचानक ठंडी बढ़लाके कारणसँ कही तऽ अपने सबके दृश्य सेहो देखेलिए जे जारनिके जाहि रूपसँ व्यवस्थापन हेबाक चाही, जाहि रूपसँ बात हेबाक चाही, जाहि रूपसँ नगरपालिकाके व्यवस्थित करक चाही ठण्डके लऽ कऽ, केहन ठण्डी नहि छै। अपने सबके दृश्य देखाबऽ चाहै छै, विद्यार्थी सबके सेहो देख रहल छै एखन जा रहल छै। बहुत एहन समस्या छै, खास कऽ कऽ केन्द्र बिन्दु छै जनकपुर, मध्य प्रदेशके राजधानी छै जनकपुर, मुदा ओहि रूपसँ व्यवस्थापन नहि भऽ रहल छै। सबसँ बड़का दुखद बात छै। हमसब एकरा खोज नीति करैके प्रयास करैत रहै छी। अपने सबके दृश्यमे देखबै जे कते लोक कते मोटरसाइकिल सब छै। अपनेके हम अखन देखा दी जे अखनो देखियौ ऑटो ओहिना ठंडीके मौसममे दूटा सिस्टम आ कतहु ने कतहु ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवी एकटा अथक प्रयास केलक है जे अपने सबके बीचमे जे जनताके जे समस्या होइ छै ओहि समस्याके रुझान करऽके, अथवा हम ई आग्रह करब अपने सबके दृश्य देखाबऽ चाहब जे जनक चौकके जो चबूतरा छै ओहि चबूतरामे अहाँके आदमी किछु बैठल छै, अहाँके जारैनोके ओहन व्यवस्था नहि छै। खास कऽ कऽ आन साल देखै छलियै जे खूब धूम रहलैए तऽ 2-4 गोटा 10 गोटा बैठै छलियै, मुदा अखन जे ई दृश्य अपना सबके देखा रहल छै एकदम ठंड छै। जे वीडियो हम कऽ रहल छी अपना सबके बीचमे एकदम टिपी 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 पानि चू रहल छै, ताहि अवस्थामे हमसब वीडियो कऽ रहल छी, अपने सबके दृश्य देखा रहल छी। आदरणीय मित्र लोकनि, कतहु ने कतहु हम कहब जे स्थानीय सरकार एहि तरह के लापरवाहीमे कतहु ने कतहु भऽ जेतै तऽ एकटा जनताके जे सूचक हेबाक चाही से सूचक कोनो हिसाबसँ नहि भऽ रहल छै। आजुक दिन एतबे, पुनः अगिला अंकमे कोनो नव विषय लऽ कऽ उपस्थित हैब। आजुक दिन आज्ञा दिअ, प्रणाम।